सबटा सबेरे सुति रहल छै बुझाइए ई सब भिनसरवा में उठक लगे ना करे छै आ एकरा सबके जे हम छोड़ि देबै तऽ हमरा सुतले छोड़ि देत ई सब हमहूँ आइ जान थोड़ी छोड़बै से ये सार जगह नहि छौ तऽ की करी। ए रौ सार गुँ तू मुँह गेल छै। हट। लवले ई खर खर केला करे गाल। सर हम लवली तोरा देखा दै छियौ आँय। बाबा एको रे अलग नहीं सुत सके लवली लवली सब। देखी अखनी तलिक उठलै हम तब नेहा सोना कथी छै कनिया। देखी कनिया हे ओरियान पाती करो ना, लेट भ गेलै। माये नींद लागलै। एला तऽ चिन्है छियै। एने सुन न गे, तू सब ओरियान कर, हम बुढ़वा के अथी उठाबै छियै, रुपचनवा के उठाबै छियै, बुझली? जल्दी ओरियान करके राख। भौजी हम कनि देर सुति रहै छी। हे काम करू ने, तऽ हमरा अपने जान पहाड़ आ माय भोरे भोरे 4 बजे उठा देलकै। चलू काम करू। रुपचन रे रुपचन, देखी उठ न, उठ न, चलो पूजा के टाइम भ गेलै, आ न जल्दी उठा सबके, कको के उठा दिया, आबू ये। आइ काका तब काका हो आइ के बान्हि देने हो? ओ बा काका खोलो न, बुझाइ बुढ़वा बान्हि देलकै के बुझाइते ने। देखी न उठा देने बुढ़वा के, ए बुढ़वा के जगेबे नहीं करब। नहीं जगेबा, चुपे चुपे। देखा तो काका बाबा बाबा नस दबा गेल हो काका। बाली हो। अब काका आब। आइ रे। आय। बाप पितिया कतऽ गेलो? वाह उ सब छलो तोरे ऊपर टॉयलेट टॉयलेट लाइन लागल छलो। ए हम तो कहली कथी चप्पल खोल, चप्पल खोल के आओ ना, पूजा कर छे तो चप्पल पिन्ना छे। दिमाग नहीं माय लेकिन एकर बेटा। देखी रुपचन मा झाउ झाउ नहीं कर, बुझली? पूजा हमरा कर दे स्थिर से, बड़ झाउ झाउ करे छी लेकिन तू। माँ अथी के दही न। अथी क गे दै छियै त खाही ला सुरता है। खाइए पोते सुरता नहीं राख, बुझली? बड़ सुरता राखे छै। भूख लागल। भूख लागल है कहाँ तू? तखन तो भूखे भूखे करे चुपचाप रहल रहल नहीं होय कनका देर। आ अहाँ कला बजै छियै? तो खाली भूखे भूखे करे हमरा नहीं लागल है। हमरा पर लागल है, आँती उठे छै। तू दुनू भाय बहिन नहीं छी केन गेलै, जेना अड़ोसी पड़ोसी रह तहिने करैत रहै छै ई सब। नहीं भेल पूजा? ए फ्रेश भऽ गेलियै? फ्रेश नहीं भऽ गेलै, अहाँके केना बुझेबो नहीं चललियै। आब चप्पल देखै छियै खोलियौ दिन ना। चप्पल तऽ खोलि बाबू, दिन देखै छियै चप्पल। भिनसर भेल जाइ है। बापो के दिमाग नहीं छै, बेटो के दिमाग नहीं। अंकल हो आब करे पूजा। जा माय। ले भऽ गेलै पूजा, बुझलियै? आ की कहै छै गोर लागू सब गोटे, उसरैक दै छी हम। जल्दी उसरंग, भिनसर भऽ गेल, आब चाय पे के बेर धऽ दै छियै। खाही लागी सब अथी होई। ओ चाय पे के तो धऽ। खाए वाला पब्लिक ले, गोर खेतै लागे ने। दे जो। अहाँ केला ओना बोलैत रहै छियै। गोर लागू ना। लगै छियै। ले हाँ। गोर लगै छियै हौ जितमान बाबा, हमरा बहिन के बुद्धि दिअ, खाली हमरे से लड़ैत रहे, एहन बुद्धि दिअ कि हमरा से लड़े नहीं, हमरा से बढ़िया से रहे। हैं? बुआरो आदमी पूजा करे त एना करे है बहिन का सुन ना संग। कनिया सुन, जितवाहन बाबा से तू अपना ले बुद्धि मांग ले, हमरा बेटी के बुद्धि बढ़ है। देखै छी गाय, देखै छियै हे पे है। गोर लागत बाबू। हम लगन छोटका बाबू गोर लागत। नीक से लागि लियो गोर। लागलो ना? भऽ गेलो, हाँ। सब गोर लागि गेलो तऽ भऽ गेलो, बेटी के नहीं कहते। गेलिए ना लाग लागी ना। भगवान हमरा भूखे के खा लेती। चन चन उड़ैत रहे। हमरा बुद्धि बहुते है। हां बहुते है, कनी बांट दियो। हां ते लियो घर में लऽ जाई माय। रह दनु सब, हम ई चिल सियार के दऽ दै छी। भऽ गेलै पूजा खत्म? हां पूजा खत्म भऽ गेलै। काका हो आइ ओली बिछो। गे माय गे। गे माय गे धर फरिया सब रे। बोले जगह बिछो काका। या फिर से बिछा ने गेलो। आइ 4 बजे भोर हरबा में आते भूख लागि गेलै। अहाँ नहीं बुझै छियै। ए, कनिया। दही चूड़ा के खोल दही, सेंट खोल अबै ने जाओ। तऽ सबके दिमाग बिगड़ जाइ। है ले छोड़ दह ना। आब बैठो जल्दी। बैठा भैया बैठा। बैठो जल्दी। ले यदि हाथ में घुसक ना के तऽ राख लो। बैठो बाबू। बैठो बैठो दे दो। केन के नहीं राखै छी। आ उ बैठे त कथी हो तोरा? कैला हाउ हमरा में का छीन ले दही। My हां केरा देना। दै छियो, घर में आरो होय गेलै चिचियाइ छै। बाबू में सौंसे धऽ देली गा। ये अहाँ आदमी नहीं छी, हमरा काटि लेली लेकिन ओते तू आ काका संगे खो, आ बाऊ आ बेटी के संगे। नहीं झूठ वाला बात हम काका के नहीं खाई देबी। खा दही ने पबनी दिन में मिल जुल के खाई। नहीं हम आब मिलजुल के मुंह नहीं। फुला लेल ठसकी। ओ भगवान कथी करू, ले लड्डू ले रे कपर जरुआ सब। नहीं फुलते होल बेटी, मुंह नहीं फुलते, खाओ। गे बौआ गे। खइए नहीं बौआ खा ले बेटी खा ले। हम लाग दै छी आरो केरा घर से लाग दे। लाग दू माय काका हो आय बाबा के तो सुतले छोड़ देने था सही बात बाबू के सुतले छोड़ देने कलिया तोरे ए तो तोरे धोता भाई मोर चोरा सब कतऽ चलि गेलै अरे चोट्टा सब हमरा सुतले छोड़ि देलकै आ ई सब भागि गेलै रहते एकरा सबके हम कहत हम कोन लोभे चलिए हमरा ई सब की कऽ देलक ओका कहो तू अस्थिर से खाता हम खाइ छी छोटकिनमा छोटकिनमा कोर आ हमर तू डबल खा रहल छह खइयो कि नहीं कहि देब हाँ हे खो सबटा सबटा खो एहि घर के हम आदमी छी हम तऽ कुत्ता भी लै छी अरे बाबा उठबा पड़ै छै कि नहि हमरा से कह तऽ हमरो साथी है यार कहीं के चुपे चाप भाग गेलै बाबू। मरिए देबो तू ही सबको हाय ना, ना, बाबू। तू अपन अपने खो हां कहली दै छियै हिनको भाग बा की खेबै हम हैया दाई सुन ली का धान खेतै पबनियो दिन बाबू दिमाग से अरे तू उतरि चुपे रह गेलै। चिबा हम कह दै छु तोरा नहीं तो कहलिए बीच में पबनी के दिन है कम से कम अस्सी से रह ना नहीं हम कभी आदमी नहीं छियै सबके उठा के खेल को हमरा ओहने छोड़ देतै बाबू माफ कर दो ना पावन दिन के हरल हम माफे माफ छै सब प्राणी मिल जा आ खा ला हमरा कोन मतलब बुढ़िया रहै छलै तऽ उठाइ छलै हमरा बिसरा गेलै आबो त ना हम तोरा सबके आमंत्रण नहि करबौ खेबो नहि करबौ देखबो नहि करबौ जा बाबू कहो त ना बा या का रहै छियै ए अपने ठुसी ह भऽ गेलै हम पिताउ हम कहि देलियै हां बाबू एना सुनथिन न एहन मौका सब दिन थोड़ी आबै छै कनी गेलियै ने तऽ बिसरा गेली सुतल छलखिन बिसरा केना गेल हमरा से कह तऽ जानि बुझि के हम ओतऽ छलियै सुतल सबके लऽ कऽ एलऽ आ हमरे में बिसरि गेल हँ ताहि दुआरे तऽ हम ओकरा सब लऽ के सुतल छलियै जे हमरो उठायत आ दिन भरि हम कुछ नहि केलियै हैं वही खाइ दुआरे आ तब हमरा छोड़ि छाड़ि देलक सबटा तऽ हैं? बाबू खा लो तऽ ने नहि के बमचा करिया का तू ई सब ई नहि खेथिन ना तऽ हमहूँ नहि खेबै निखंडे सही लेबै जाउ अरे तू पागल भेले तोरा पबनी के तू करे न जा न जा हमर खातिर केला रहबे जा तू जा कनिया जा नहीं खेबै हमहूँ नहीं खेबै जाउ केहन छी बाबा कहै माय एतऽ तऽ खा लू ना नहीं तऽ ओ रहि जेतू ओनाहिते ये धऽ दे लिली हे छोड़ दियौ ने, नहि करतै तऽ लाउ हमर में धरू देखो तखन बात तोरा हौ उठा उठा चल उठा उठ उठ लियो बाबू उठ लियो उठ तू सब उठ दियो my कानूनी छियै चल जो बाहर जो जो खा न धर धिया पुता उठा उठा जो आगा चल गए उठा जो जो गुजर दियौ ना जो खेते बाबू चैन सुनी के खा तू सब हमरा अपना गिन में न करबी हम तोरा सब केला गिन बोगाई my ला बा। My तू बूढ़ में समस्या भ जा तू तो बजबे नहीं कर मुंह बा कहीं नहीं बजबे मिला खा चुप। दह कनी बाबा बाबू पानी लागे ना बाबा पानी हाँ। पानि लो बस किया एकटा घर में से थारी लाओ तो हैया दै छियै कथी करबा बैठो नहीं हम कह अथी करै छी ना बैठो बैठू ना हम खाइए लै छी खा लियो ना चूड़ा में ए एकरा तऽ लेकिन आब खा लेलकै तब भऽ गेलै चूड़ा में धाने टा छै ओहो नहि देखै छै ई सब बाबा ओते भोर में की अथी करतै my तोरा के भूख लगे हौ कीना बेर में आँखि में कथी जाली लगल गे छल दादी आ हे रह दिया आठवे से हमरा नहि कुछो हेतै से कहि दै छियै हँ बाबू पहिले छै छै खा न नहीं सस्ते तू कते खेबा साइड में खाए से पहिले हौ तू दे गेल तोरा छै बाबू चिंता नहीं करो ते आरो हम्म पहिले उ खाउत ना माय केरा नहीं लेलिए जा जो ना या दै छी छीले दै छी। तू खा ले हम्म खा लेबै आब कनिका देर में आब खाउ ना अहाँ से पहिले हौ बाबू आँय? हौ बहुते अस्थिर से खा न कैला तोरा एके बेर बुझा हम्म बाबा बैठ बैठ दही दही या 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 हाँ यारो है ए, सार के तू तऽ धर धिया पुता दे दही यानी घुसकाउ ना बाबू धर। केना धिया पुता अरे धर दै छियै भेलै 25 ग्राम दै छै कथी कीना एक छी हम दी दो न कनिया हमरा हाँ बाबा बाबा दही दा आधा किलो दही दा आधा किलो पूरा उझल देबै हमरा नहि बेसी बाबा जी तऽ हम कहै छियै प्यार से बजबै केना दही दै छै जेना अकरे चारि छिमी केरो दह चारि छिमी नहीं है नहीं नहीं केरा बाबू नहीं हे। पचतै एकरा पेट फुला देतै नहीं नहीं हम नहीं अहाँ नहीं खाओ दियो पहिले बाबू के खाए अरे आ, कनी आ जा जा लगे भाई के हम देखा कहि दै छियै कनी अलग आबो ये आदमी रे माया खाओ हम लोग के बाबा एक मिनट हम ये ली देख देख दिया सार बोले से चिल्ले लेलक बाबू चिंता नहीं करू न लाइ ताई चिंता की करबे काय बेर में चिल्ले लेलकै ऐ जाने के लिए छोरा के कोन एकरा अथी भऽ गेल? हम नहीं खेबै छोड़ दे छी ओहिने हम सही लगै जो सब भागि गेलै। कनिये वाला खाली केना ए नहि है, कनिया के ईट केना खेबै। रूपचंद पोता रौ आ न राइतो से नहि खेने छियै कुछो रौ, भूखले पेट आबू आया। हाँ ई प्यार प्यार से सब दिन बजबह ने। बड़ी प्यार से बजबू। पबनी दिन का तू क्रिया खा रहल छा। तू कते होशियार छ बौआ रे। हाँ, ले बाबा। माय पिता के चलि गेल ओकरा बजा के खिया दे। माय पिता के चलि गेल तेरा। पाबनि छै बेचारे। माय गए माय माय गए अतिया तो कथी कहै छी आब रे? तू केला पिता गेली ग? नहि हम खेबै जो। कनिया हे हे सब बाबा के जियो नहि देबै। अरे त बाबा के मजाक केने छलिए बैठने खा लेने माय ग। मन खराब कर के छोड़ हमर देत रहे। सोना माय खा ले। खाय दियो आब नीक से। से केना हमर माय सहते? ना ना हमरा माय के कनिया। टेंशन नहीं है। कनिया तोरा में केरा छ लड्डुओ नहीं देखलिए कतऽ गेलै? त ये दिमाग खराब हम कऽ के छोड़ि रुस रहे छलु त हमरा एने के खियाबै छली न। काम हां छोरी तू केला छीन लेली? किया ना तू खेबै छियै? अरे बाप रे सबटा के दुलार उमरे हो। माय खोना माय एहने रहू सब दिना तो झगड़ा करऽ लगे। अहाँ का खेलियै? ले देखी नो बाबा है त बाबा वहाँ मा खाए खाना। नीक लगे है। खावा। ते बार बाबा के चिबा छीन ले छली हम। कनिया कनिया। हाँ बाबू आरो देब हा। हमरा कनिया बाबू बेसी नहीं खाओ नहीं है। भाई नहीं खेबै। लू ना बाबू आँय? आब नहीं है भऽ गेलै। भऽ गेलै बाबा मन खराब भ जेतौ नहीं खाओते। खराब भऽ जेतै? हां ले एही से मन मारि लै छियै नहि कोन बात, लेकिन हमरा एको कोन नहि भेलौ। जाने गेलै कतेटा कोन है बाबू के।